आबि गेल हँ लेमन टी। आब टेस्ट करी जे कतेक सुन्दर बनल यऽ। अहाँ बड़का माँ किछु कहै नहि छियै वीडियोमे। की कहू? किछु से किछु कहियौ, किछु नीक बात, सुन्दर बात, अहाँ अपन एक्सपीरियंस शेयर करियौ। जी आ खुशी एहने सब टाइममे होइ छै जहन केओ आदमी एलथि आ कहलथि जे अहाँके हम वीडियो देखलहुँ आ ओहिसँ चिन्है छी, तऽ बड़ा मोनमे खुशी भेटै छै। बेसी टाइम भए गेलै से घर पर से फोन एनाइ शुरू भए गेलै जे 1 किलो दुनू लए लेलियै। कहलियै देखियै दुनूके टेस्ट कए कऽ। ई भए गेल सोबजा आम और ई भए गेल मालदह आम। कहलियै छै हल्का भोजनमे कोनो कटौती नहि हेबाक चाही, शानदार भोजन है। बस मॉर्निंग, प्रणाम मिथिलावासी सब गोटेके स्वागत यऽ एकटा और नया वीडियोमे। सब दिन तऽ अङ्गनासँ वीडियो बनबैते छलहुँ हँ, आइ कहलियै दूध लऽ जाइ छियै तऽ कनि पेड़ा सब बनाबी। अहाँ सबके देखबै छी ओकरा प्रकृतिके सौन्दर्य। देखियौ भोरे भोर एम्हर देखियौ गाँवके सौन्दर्य तऽ इएहमे छै। भोरे उठलियै हँ, माँ सब जे छै से काज लगा देलक जे जो दूध नेने आ। तऽ एलियै तऽ कहलियै जे दूध तऽ लैए जायब, कनि अहूँ सबके देखाबी गाम घरके नजारा। देखियौ ए देखियौ एम्हर देखियौ, जतऽ तक देखबै दूर तक ए देखियौ कतेक सुन्दर लागि रहल छै। कोनो कुल्लू मनाली सब एहिके सामने फेल छै कि नहि? अहीं सब कहू, कतहु शिमला घुमि लिअ, किछु कए लिअ। देखियौ दुनू कात रोडके दुनू कात देखियौ, बड़ी शानदार मौसम छै एकदमसँ। हल्का जे बारिश भए गेलै रातिमे तऽ ओहिपर आओर रोडपर जे छै से कनि कनिके जे छै से हल्का पानि लागल छै। से उठि कऽ आ कनि जे एहिमे घुमि लियौ भोरे भोर तऽ कोनो तरहक बीमारी कोनो तरहक किछो नहि हैत। कतेक सुन्दर मौसम छै, हल्का हल्का हवा लागि रहल छै आ घुमि रहल छै। देखैत हेबै अहाँ सब, देखियौ आ बगलमे धार सेहो बहि रहल छै। कहलियै जे आइ रस्तेसँ वीडियो बनेनाइ शुरू करियै, अङ्गनासँ तऽ सब दिन बनेबे करै छियै, सब दिन देखेबे करै छियै हम अपन दर्शक सबके। पहुँच गेलहुँ हम भोरे भोर हैया दूध लैके लेल। बहुत सुन्दर दूध दै छथिन, देखै छियै। एलियै हँ, एखने दुहलखिन हँ आ तैयार छथिन दैके लेल। बूढ़ाके दूध लए लेलहुँ, आब चलि देलियै। हँ, महीँसके रखने छथि नीक जकाँ। लेकिन दूध लए कऽ आबि गेलहुँ हँ अङ्गना। ई सब जे छै से फेर एकटा काज लगा देलक, मकइ आनै लए। आब जाइ छी, कनि मकइ आनि दै छी। रखली रे, देखियौ ई सब एखन तऽ सुइतो कऽ नहि उठलै सरिया के छोड़ा सब। स्नान पूजा कए कऽ भए गेलहुँ हँ तैयार, आब चलबै दुकान पर। आ भोरे भोर बड़का माछ छै तमसायल अइ छोड़ा सब पर। कहै छै जे इसकुलके मास्टर सबके बुझाइए वज्र खसलै जे इसकुल एखन तक बन्द रखने छै। रे बजर खसौना करता नहीं है तुम, मारि देतौ। बड़का माँ तमसायल छौ। दूध वाला चाय पियैमे मजा नहि अबै छै, ओहि दुआरे जे छै से आब लाल चाय पर चोट कए रहल छै। भाभी से कहली लाले चाय दियौ, दूध वाला चाय अहाँ सब स्वदगर नहि बनबै छी। आ हिमांशु बाबू सेहो पियत आइ रे। टी आबि गेल हँ लेमन टी। आब टेस्ट करी जे कतेक सुन्दर बनल यऽ। देखै छियै, देखै सुनैमे तऽ बड़ा नीक लागि रहल यऽ। चलि देलियै हँ आब दुकान पर। चाय पानी तऽ भए गेलै, आब किछु नाश्ता आब इएह सब दोकाने पर पठायत। बड़का माँके देखियौ कतऽ आबि कऽ बैसल छै। अहाँ बड़का माँ किछु कहै नहि छियै वीडियोमे। की कहू? किछु से किछु कहियौ, किछु नीक बात, सुन्दर बात, अहाँ अपन एक्सपीरियंस शेयर करियौ। कहली ओरिया कऽ जइयौ। ओरिया कऽ तऽ जेबै। महगक छै, कतहु गिर नहि घाइ पड़ियौ। लागू। पहुँच गेलहुँ हँ दुकान पर आ एतऽ जे छै से सबगोटा पहिलेसँ ही एकदमसँ बैसल। क्यों भैयारी, आइ सवेरे किया चलि एलियै एते? से की रवि छियै तऽ आइ कोन पसिंजर चलत? आबि गेलहुँ दुकान पर। आन दिन अहाँ लेट अबै छलियै, आइ जे पसिंजर नहि चलतै तऽ सबसँ पहिले अहीं चलि एलियै अहाँ। नाश्ता आनैके पारी हिमांशु बाबूके छल। देखियौ हिमांशु बाबू की सब लए कऽ आयल, की सब। एम्हर आइ ने, एहिमे आइ ने, वीडियोमे आइ ने, तू एबे नहि करै छी रे। ए देखियौ छौड़ाके आयल हँ। ए बे गोलटा नहि पहुँच। देखियौ आइ नाश्तामे की सब आयल हँ। रोटी, आलू परोड़के सब्जी आ भिंडीके भुजिया। बौआ जाउ कनि जल लेने आउ। खेनाइ लए कऽ आबि गेलै आ पानि अनबे नहि केलकै। कहू एनामे काज चलतै? दुकान पर बैसल रहौं तऽ ओहि क्रममे एकदम दुकान पर अचानक से आबि गेलखिन हँ लालू जी। हमर वीडियो देखै छलखिन, हमरा कहै छथिन यौ अहाँ तऽ वीडियो बनबै छियै। हम कहलियै हँ। देखै छियै कि नहि? तऽ कहै छथिन हँ हँ एकदम सभटा वीडियो देखै छी। खरीदके छथिन आ छोट मोट काजेसँ आयल छलखिन, हमरो नहि पता, हमहूँ नहि चिन्है छलियनि हँ, आ हमरा चिन्है छलखिन हँ। देखियौ हिनकासँ पूछै छियै जे वीडियो देखै छथिन, खाली गप मारै छथि। की लालू जी, हँ, वीडियो कहियौ। हमर देखै छियै कि नहि बराबर? अहाँ वीडियो तऽ बराबर देखै छियै। देखै छियै ने? वीडियो बहुत बढ़िया लगैया। और ई जे छथिन ई जीविकामे काज सेहो करै छथिन। आ हमर माँ सबके एहि बेरा 10 हजरिया जे सरकार देलकै तऽ ककरो नहि एलै, नहि माँके नहि भौजी सबके। हिनका कहलियै जे अहाँ जीविकामे काज करै छी, हमर वीडियो देखै छी, एते हमर काज कए दिअ जे ओहिमे कनि जोड़ि दियौ या फिर पैसा मंगा दियौ। की उम्मीद छै कि हँ नहि? छै, देखै छियै, भऽ जेतै। हँ, देखियौ एकरा कनि काज करू आ वीडियोके कनि लगातार देखियौ आ शेयर कयल करियौ वीडियोके। ठीक। अहाँ हमरा लग तक एलहुँ, हमरा बड़ा नीक लागल। आ डायरी डायरी सेहो खोलने छथि खरीकमे, खरीकेमे ने? चलू, अहाँ सब लग अगर किनको दूध आसपास से छी, काज हैत। अगर दूध हुअ या दूध बेचनाइ हुअ या दूध खरीदनाइ हुअ तऽ आबि लए हिनका लग जा सकै छी। खरीकमे कतऽ छै, कनि बता दियौ एक बेरा। हमर खरीकके CSP centre Dhirendra Yadav जे खोलने यऽ, ओहिके बगले हमर घर यऽ, ओतहि हम खोलने छी। चलो, किनको अगर दूध लेनाइ हुअ तऽ हिनका संपर्क कए सकै छी। हम हिनकर नंबर जे छै स्क्रीन पर दए देब, गप कए लेब। धन्यवाद। वीडियो बनबै छी आ खुशी एहने सब टाइममे होइ छै जहन केओ आदमी एलथि आ कहलथि जे अहाँके हम वीडियो देखलहुँ आ ओहिसँ चिन्है छी, तऽ बड़ा मोनमे खुशी भेटै छै। किछो भेटै नहि भेटै, पैसा भेटऽ नहि भेटऽ, जे आगू जे हेतै हेतै, कमसँ कम दू गोटा चिन्ह तऽ लै छै वीडियोके माध्यमसँ। ई तऽ छै। कहियो कतहु गेलहुँ तऽ केओ देखलक, यौ अहीं छियै वीडियो बनबै छियै, बस उएह टा एकटा खुशी होइ छै मेन। ओहिसँ बढ़ि कऽ खुशी आओर की भए सकैए? भोजन करैके लेल आइ लेट भए गेलै बहुत बेसी, चलि गेलियै कनि दोसर दोसर काजमे। भात, दालि आओर आलू परोड़के तरकारी, सादा जीवन उच्च विचार। कनिएक जे बेसी टाइम भए गेलै से घर पर से फोन एनाइ शुरू भए गेलै जे एखन तक नहि एलियै हँ, कतऽ रहि गेलियै हँ। तऽ मनसुआ फोन करी, जल्दी आउ हमरा पढ़बै लए। कहलियै अबै छी। आ पढ़त तऽ जेहन छै तऽ देखबे करै छी अहाँसभ। आब जाइ छियै, देखै छियै समेट बटोरि देलियै हँ, मूस दुआरे देखै छियै प्रिंटर सबके झाँपि देलियै हँ, आब विदा भए गेलियै। अहाँ देखियौ एहि दुकान पर आ पिताश्रीके देखियौ, आरामसँ मौजमे बैसल छथिन लुंगी धरेने, आ टीवी मे एम्हर मोबाइलमे किछु चलैत हेतै। की चलै यौ? कतऽ यऽ मोबाइल? हैया मिथुनके सिनेमा देखै छथिन, एकदम सिनेमा देखैमे लागल छथिन ऐशमे। आ बौकू ठंडा पी रहल यऽ। देखियौ, ए देखियौ, काल्हि अनलखिन हँ खस्तावला बिस्कुट, साथ देलियै एकटा, कनि लऽ देखै छी। अंगना आबि गेलहुँ हँ। ई मनसुआ बेटी दोसर दोसर नवका नवका कहानी सब सुनाबैया। कहै छै ई कुत्ता जे यऽ से ट्रैक्टर पर मुति देलकै, एकरा देहमे नहि भिड़ब जाबत तक केओ भिड़तै नहि ताबत तक। हम कहलियै से की? तऽ कहै छै कि जे दोसर केओ भिड़ जेतै तऽ शुद्ध भए जेतै, ओहिके बाद अहाँ अपन भिड़ब। ए छुएबी रे, छुएबी रे, देखियौ एकरा, देखियौ, कहै छै पापा छुआ जायब, ओकरा देहमे नहि भिड़बै। अखन मुति के आयल छै, लिट्टी देल जे जाइ छलहुँ। ट्रैक्टर पर पैर छै गड़गड़े। तूहो तऽ एनाही गड़गड़ाबै छी। सौंझका टाइम छै आ जंगली भाय अनलकै हँ सोबजा आम। सोबजा देसी। की कोन आम छी? एकदम सोबजा। देखियौ सुंदर सोबजा, सोबजा, सुंदर आम छै एकदम। कहलियै कलम लए से लै छियै। तोड़बा के लाबलहुँ हँ। भाभी श्री गछने छै पैसा, आब देतै तखन ने जाइ छियै अंगनामे गप मारबै। हँ हँ दियौ दियौ, पैक कए दियौ। एकदम पैक कए दए रहल छी। कोन कोन आम के सेवा छै अपना लग? एकदम मालदह छै। अच्छा, मालदहो छै? हँ, चलू, आ काल्हि सोबजा काल्हि छै। मालदह देबै आब। हँ, आइ इएह से हँ, काज चलबऽ दियौ। ओहि दिन तऽ मालदह खेनैये रहौं। कहिया? ओ मालदह नहि रह, गप नहि मारियौ। नहि नहि, ओहि दिन मालदह। नहि नहि, झूठ नहि बजू, ओ मालदह नहि रह, मालदह वाला स्वाद हिमसागर नहि ओ रहै। हिमसागर। हँ, वएह तऽ हिमसागर रह। हिनका हिम एक एक किलो दुनू लए लेलियै, कहलियै देखियै दुनूके टेस्ट कए कऽ। ई भए गेल सोबजा आम हँ और ई भए गेल मालदह आम। ई भए गेल कहलियै लेने मालदह। जाइ छियै भाइ, कोन कहै छै, जेहने ई तेहने ई। नहि यौ, आम मस्त छै एकदम। तऽ मस्त। आब खेलाके बादे ने स्वाद बुझबै। पान बढ़ा के एलहुँ अङ्गना, आया देखै छियै भोजन भेट गेल हँ खाइ लए। एकर देलियै हँ, देखियौ भिंडीके भुजिया, रोटी, आ आगूमे आम सेहो राखल छै। इंतजार नहि केलक हमर जे आब लेट भए गेलै कनि दोकान से अबैमे। सीताराम आबि गेल हँ मैंगो लए कऽ आम परसैके लेल। अहाँके एकेटा काज छै, साँझके टाइममे रोज हमरा भोजन कालमे आम बढ़िआँसँ बढ़िआँ आम दियौ। दूटा आम लेलहुँ। आइ जे छै देखै छियै, आइ दूध अनलहुँ हम महीँसवला, काल्हिएसँ एनाइ शुरू भेलै तऽ आइ सामने आबि गेल। आइ दूधक जोगाड़ सेहो छै हल्का। भोजनमे कोनो कटौती नहि हेबाक चाही, शानदार भोजन है बस। भोजन पानी कए कऽ आबि गेलहुँ ऊपर निद्रासनमे। आब हम वीडियोके जे छै से एतहि खतम कए रहल छी। अगर वीडियो अहाँ सबके नीक लागल हुए तऽ वीडियोके लाइक करू, कमेंट करू, शेयर करू आओर हमरा फॉलो जरूर करू। बहुत बहुत धन्यवाद। Good night, bye.